कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब मोमोज चटनी। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एहि चटनी बनाबऽके लेल गैस पर हम एकटा बर्तनमे 2 गिलास पानि गर्म हुअके लेल डालि देलहुँ हेँ। पानिमे उबाल आबऽ देब। तऽ आब देखू पानिमे उबाल आबि गेल अइ। तऽ आब एहिमे डालि देब 3टा टमाटर। टमाटरके बीचसँ 2 टुकड़ामे काटि लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 14 सँ 15 लाल मिर्च आओर एकरा 15 सँ 20 मिनटके लेल उबलऽ देब ताकि ई दुनू बढ़िआँसँ सॉफ्ट भऽ जायत। तऽ आब 20 मिनट भऽ गेलै, ई बढ़िआँ जेना सॉफ्ट भऽ गेलै। तऽ आब गैस बन्द कऽ देब। टमाटर आओर मिरचाइके एहिमेसँ निकालि लेब। तऽ देखू टमाटर आओर मिरचाइके हम निकालि लेलहुँ हेँ। आब एकरा हल्का ठण्डा हुअ देब। तऽ आब ई हल्का ठण्डा भऽ गेलै। तऽ आब की करब, टमाटरके छिलका निकालि देब। देखू एना कऽ कऽ ऊपरसँ निकालि देब। जब ई ठण्डा भऽ जाइ छै तऽ छिलका बढ़िआँसँ अपने आप निकलऽ लगै छै, अपने आप निकलि जायत। कोनो ओहिमे ज्यादा मेहनत नहि लगै छै छिलका निकालऽमे। तऽ देखू हम सभटा छिलका निकालि लेलहुँ हेँ टमाटरमे सँ। आब हम एकटा जार लेब आओर एहि जारमे एहि सभटाके डालि देब। तऽ सभटाके हम एहिमे डालि देलहुँ हेँ। आब एकरा पीस लेब। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ हेँ, एकदम पेस्टके जेना पीसलहुँ हेँ। आब गैस पर हम एकटा पैन चढ़ायब। एहिमे 2 सँ 3 चम्मच तेल डालि देब। तेलके हल्का गर्म हुअ देब। तऽ तेल कनि गर्म भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 2 चम्मच महीनसँ काटल लहसुन आओर 2 चम्मच अदरक डालि देब। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला लेब आओर एकरा कनि देरके लेल भूनि लेब। गैस एतऽ पर मीडियम रखने छी। तऽ एकरा कनि देरके लेल भूनि लेलहुँ हेँ। आब एतऽ पर गैस मीडियमसँ कनि कम कऽ देब। तऽ आब एहिमे डालि देब 1 चम्मच सोया सॉस। एकरा बढ़िआँ जेना मिला लेब। तऽ एकरा मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे जे पिसने छलहुँ हेँ पेस्ट टमाटर मिरचाइ सबके, ओ एहिमे डालि देब। एकरो बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा मीडियम आँच पर 3 मिनटके लेल पकऽ देब। बीच बीचमे एकरा चलबैत रहब। तऽ आब 3 मिनट भऽ गेलै। आब एहिमे डालि देब आधा चम्मच नमक, आधा चम्मच चीनी डालि देब आओर 1 चम्मच विनेगर डालि देब। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला देब आओर एकरा 2 सँ 3 मिनटके लेल आओर पकऽ देब। तऽ आब 3 मिनट भऽ गेलै। तऽ आब गैस बन्द कऽ देब। तऽ लिअ, मोमोज चटनी बनि कऽ तैयार अइ। आब एहि चटनीके एक बर्तनमे निकालि लेब। बहुत टेस्टी लगै छै ई चटनी खायमे आ बनाबऽमे कोनो मेहनत नहि छै। तऽ अहूँ सब ई चटनी घर पर बना कऽ जरूर ट्राई करब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब मोमोज चटनीके रेसिपी अहाँ सबके केहन लागल।